दीदी ई बेर देख त आलस नै हेलो छ ने नै भेल छ त मुसरी गोटा गोटी देख त जरा जरा छ कुन कुन के घास पतार छ आलस सब काचे छ असल से नहीं हेल छ दाल सब या नै भेलै कही त खाइल पुगले भए गेलै ले दीदी जल्दी जल्दी कर भनसा करे पड़तो बा एक भोर जे एलै ई सब अखन तक नै भेल छै ए कते तो त भावल कर दे छै नि या ए ये ने बड़ जोर है जरगर है ये ने भरा घन है कनी केने उखाड़ भावल कर दे छ लाज नै छ तोरा ये नि या हे उखाड़ ने ये नि या ये नि ये ने घन है जल्दी हेतै ये ने उखाड़ ये ने भरा छ या त भावल कर दे छ लाज नै छ तोरा कति के लाज हेतै काम कर ना कति के लाज हेतै ए पार या ये ने भरा या हे चुपचाप काम करी नै हेतौ इसका त मुसरी नै भेल छ एकोटा हां मुसरी नै भेल छै आलस गोटा गोटी छ ये नहीं ये नहीं अच्छी कति कर जाओ ने ये नहीं उखाड़े नहीं तो ये नहीं कति कर छी ओने ओने भावल और कति कर छी ये नहीं ए उखाड़ ने चार सब पक के कति कर छी ये नहीं उखाड़ तखनो से ओतबे उखाड़ ली उखाड़ लिए तो देख हां तेरा हां ई बेर दाले नहीं हेल छ देख न ना है भैया के उखड़े फस फस की हम बोर उखाड़ फड़ फड़ उखड़े ना भौजी हां रोड ले गेलौ हां एकदम रोड छो त है धीरे धीरे उखाए त बेरा रहलो भ जतो यार उखाड़ झमझम कते गेल रही देवर जी हौ पानि पिया गेल छली त दाल उखाड़े ल त बुआल घुरे छी तो केना हेलो त समाचार ठीक है ने हां ठीक है ई साल देख त कति के नहीं हेलो दाल साल छ दाल देख ने ओ भैया दाल कनी भावस ओने घुसे के उखाड़ न ए हां रो ले छुबा देबही न त कहै छी ने भराया ओकरा एने उखाड़ एकटा पखा हमरा त भौजी क्यों त हम भौजो जोरा न के सैतो जेबै त कोनो मतलब ने कोनो फरक ने हां देवर भौजी में कोनो फरक पड़ै छै एको तोरो के भीड़ गेलही त बुझी छुबाइए गेलही हां तै कहै छी कतया ए पारिया जाइ छै त भाव लगल उखाड़ लाज नै होइ छै उखाड़ उखाड़ न रो कथि करै छी उखाड़ै छी त भस भस त उखड़े है उखाड़ देवर जी झमझम देवर जी उखाड़ न उखाड़ उखाड़ झमझम यो आलस उखाड़ देबो ई आलस काचे उखाड़ रे जल्दी रख उखाड़ै छी त दिमाग खराब न कर हमरा जल्दी उखाड़ दाल उखाड़ै ल छो आलस चल ओते पछा में रहलै या दीदी संगे त ओते कर ओते जाइ छी हम ओकरा कहै छियै ने भरैया उखाड़ै ले त जरगर है घर में देखै छी जो ओने गेलो ओत पुतो हाथी चल न तू भौजी चल न कते ओ संग ओने पूछ लागल भ गेल भौजी धौ दिमाग खराब हमरा ओते चल भ गेल भौजी हे एकदम हाथ लगाइ छै इहो दिवर उनका दाजू देखतो त फेर कते सेट सेट के उखाड़ होते में जो तब ओते पुतवा लगल कथि करै छौ उखाड़ चल बस उखाड़ झमझम हां उखाड़ उखाड़ कतना उखाड़ लागे उखाड़ बाबा रे फटाफट उखाड़ हेलो उखाड़ झमझम राति भा गेल हां फिर भनसार करे पड़तै जल्दी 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 कर जल्दी से उखाड़ झमझम ले तोरो उसार दे तो कते ओने ये वर वे वर करै छी ये पार वे पार जा छै सेट सेट के ओने अथी लगल भावो लगल काम करना कथि हेतै तो भावो लगल जते सेट सेट के उखाड़ै ले जमाना में फोन में बोल है ने देखै छी कोनो काम करत हैं अपन नियम पूरा नहीं करल पड़लो कते खुश खुश करै छी ए हम गीत गाबै छी मन में कदी कहां फटक एने भरैया एने उखाड़ मोने जाय सटैले ओने भावो दिसरा कति करै छी तोरो सुन के एने भरैया एने या एते दाल छै एते उखाड़ै छी दैया कोने गेलै उ दियरटा ओते गेलै ए ये छोरा पार ओइ पार करै छोरा छोड़ के चल गेल बच्ची दीदी जो जो ओते उखाड़ न हमे दियर लगर जेबै हैं छो बहुते एते भए गेल छो त दाजू लगर कति करै छ तो एने भरैया एने उखाड़ ओइ छोरा के सिखा दे ना गोटा गोटी छोड़ी दे। ए उखाड़ जल्दी कथि करे छी तोरा? ए गै खाइब त नै हेतौ। जते वो दीवार लगा उखाड़ ले। ए ते जाक सिखा दे ना गोटा गोटी उखाड़ दे छोरा। हमें जाक सिखा देबे तो कथि करै छी भावो लगा उसने? ए ये पार ओइ पार कथि कर छ खुशी खुशी। कतने हल्ला करै छी काम करे बखत से। ये पार ओइ पार करे घुरै छी, ये पार ओइ पार कथि ये पार ओइ पार उखाड़ै छी। ए जो ते घर जो। हमें कथि करे जेबै घरे त है मुसरी छै उखाड़ेला आलस छै उखाड़ेला हम कथि करे अखन घर जेबै? उखाड़ लेबो तीन धना तू घर जाके भाग। अखन के त दिने हमें जेबै। पकड़ा दो ओकरा घर पकड़ा दो हाथ पकड़ देता। जो तू भाई एक ठाम उखाड़ हमरा सुन के दो आदमी एक ठाम उखाड़बो। ए ओकरा घर पकड़ावा। है उखाड़ त है ना। तखै ने दियर होत तखै होत देखो ने दे एक साथ लगा के दे। निर्लज जा तो कथि करै छी? तखनो तखनो कथि करै छी? त भावो संगे लाज नै छौ त कथि करै छी भावो संगे? बाबू के मार दे। भावो संगे कथि करै छी? लाज नै छौ त? तू तो दुनिया भी अगराई दिली। हो तखनो त तू देखै छलही। नै देखै छलियै, देखै निर्लज के। संसार में एना आदमी छै निर्लज। का किछो करै से? ई निर्लज के देखै छलियै। ए आदमी लाज नै छौ तोरा? कथि भेलौ? की हां हमरो के चारू गोरे आलू उखाड़ छलियै। हां सबसे पहिले हां भैया भौजी आ ई हमर परिवार उखाड़े छलै सबसे पहिले। तो हम एलियै त हम उखाड़े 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 छलियै आ ई हमर बोहरिया जे रही सुनटा तो भाव या भैया आते ई रस हमर बहु दिस घुसकल दे घुसकल दे आ कथि कथि बात करे मन के खोज दे हमर बहु के। अरे ई त निर्लज भए गेल छै, ई त संसार में कलंक छै, सब बंदा कलंक छै सब। एकरा इतना मार दो हम एकरा कलंक कथि ल मारै छ भैया के? कथि ल मारते भौजी? हां कथि ल मारै छ? हमरा छाया नै सुन फोन। हां तू त कुछो न देखली। हे एकरा पकड़ के रख रे। तू कुछो न देखली, देखलियो हम कखन तो भैया बढ़िया तू सब काम कर खात करै छलै ये पार ओइ पार जाइ छलै भावो लगा जाइ छलो ने भावो लगा। हम कहै छी नै जा भावो लगा एकरा त मारे ले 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 छोड़ दे छोड़ भौजी। तू सब काम कर ए सरवा के हम थाना ले जाइ छी। हां ल जाइल पड़तै भौजी। ले जा भावो के खोदै छलो एना एना खाई। हां देखै छली हमहु की हमहु देखै छी। ले भाई छोड़ दे अपने मारे सरवा के लहन थाना धका देबे जाइ छी। ए सार भैया ए ए सरवा भैया तोहर बहु के जे हम एना के पकड़ब त तोरा नीक लगतौ? हे हम तोहर एना के बहु के एना के पकड़ब त तोरा नीक लगतौ? ए अखन तोरा के कर कर घर के उठाओ गए तो जा कर उठाओ सरवा रे के हम तोरा लाज नै छौ? हैं जेठा जो संगे ओना करै छी। हम त भौजी छी त हम त सटियो देबे तोरा के कथि के भैया ने रे भावो भके भैया कथि करने से से भैया तो हमरा कहै छल एना के उखाड़ै छै दाल उखाड़ हम नै देखलियै। काजू संगे ओना करतै जेठाजू संगे लाज नै हमर बहु के भैया के बहु छी कहै त निर्लज जी कहितन के रे। आइ दिन से कॉल मत रह देखबो आइ दिन से त बुझी तोहर हमर रिश्ता खत्म भऽ जेतौ बुझली कि न के? ठीक नै हतो। सुन न भगवा